जय मां जानकी। दिल्ली में मैथिल कार्यक्रम के तहत जेना अपने सबके डेली कोनो ने कोनो एगो नया जे छै से कलाकार कोनो मिथिला के विभूति से बात करबै छी। आउ एहि संदर्भ में एक बेर बात कराबै छी जे अपना सबके मिथिलांचल में एगो फिल्म आयल छलै प्रेमक बसात। ओकर फिल्म के जे निर्देशक छला रूपक सरर जी, और हुनका से किछु बातचीत करी और हुनका से जाने के प्रयास ही। हालांकि फिल्म जे छै से जाहि लेवल पर जे छै से सफल हेबाक चाही ओ सफलता फिल्म में नहीं भेट पेलै। शायद ओहिमे प्रयास जे छै से हमरो अहाँके ओतबी रहलै असफल होइमे। अगर हमहूँ अहाँ प्रयास करतियै तऽ एगो मिथिला मैथिल के जे छै से भाषा के जे छै से प्रमोशन भऽ जैतै बहुत बढ़िआँ स्तर पर। लेकिन कोनो खैर कोनो एहि सबके कोनो बात नहि। बात हम ई करऽ चाहै छी जे आगाँ जे हिनकर आबैवला जे अइ जे कोनो जे छै से ई फिल्म के निर्देशन करता तऽ ओहिके लेल जे छै से की तैयारी रहतनि और संगे संग जे छै से एहिमे जे छै से केहन तरहक तैयारी खेने छलाह। और दीपक सर रूपक सर जी से एक बार रूबरू करू। अपने के बहुत बहुत स्वागत छै एक्टिव समाज लाइव में। बहुत बहुत धन्यवाद अहाँके और एक्टिव समाज के समस्त दर्शक के रूपक सरर लेखक निर्देशक प्रेमक बसात के प्रेम से नमस्कार कर रहल छी, प्रणाम कर रहल छी। संजीत जी, प्रेमक बसात के चर्चा भेलै तऽ पहिले कनि प्रेमक बसात के गप कऽ लेल जाय, तकरा बाद फेर अबै वाला प्रोजेक्ट के गप कऽ लेल जाय। प्रेमक बसात जे छै से जेनाकि अहाँ सबके बुझल हैत और एक्टिव समाज के माध्यम से कोई फेर से बुझा दी जे 2 नवंबर के जे छै से सिनेमा रिलीज भेलै बिहार आ नेपाल में एक संगे लगभग 50 गो थिएटर में। मतलब मैथिली फिल्मक इतिहास में एकटा अहाँ उपलब्धि के रूप में गिन सकै छियै प्रेमक बसात के, जे एक संगे अति सिनेमा घर में ओ रिलीज भेलै। अखन तक ने प्रयास कयल गेल छलै ने सफलता भेटल छलै, पहिल गप। दोसर, जखन हम दिल्ली आयल छी तऽ दिल्ली में एकर प्राइवेट स्क्रीनिंग के जरिए जे छै से 5टा शो भऽ चुकल अइ अलग अलग इलाका में। और 25 दिसंबर के यानी क्रिसमस के दिन जे छै से जेएनयू में, जेएनयू के सभागार में एकर स्क्रीनिंग भऽ रहल अइ। इहो अपना आप में एकटा बहुत गर्वक क्षण अइ जे मैथिली फिल्म जे छै से केंद्रीय विश्वविद्यालय जते छै ताहिमे नंबर 1 पर जे गिनती जेएनयू के होइ छै, तऽ जेएनयू के सभागार में प्रेमक बसात देखायल जायत, ई समस्त मैथिल के लेल गर्वक गप अइ। आ तकरा बाद जे एकर शो जे छै से गुवाहाटी में 6 जनवरी के अइ, आ क्रमशः बंगलोर, हैदराबाद और चेन्नई, एते तक कन्फर्मेशन हमरा भेट गेल प्रेमक बसात के लेल। तऽ ई अहाँके चैनल के माध्यम से बतबैत हमरा बड़ा कहल जाइ छै जेना सुनै के लेल भेटल जे कतेक बेर जे छै से ई सुनै के लेल भेटल जे प्रेमक बसात के जे छै जे सफलता भेटऽ के चाही से नहि भेटलै, की कमी ओहिमे रहि गेलै? हँ, ई बहुत नीक सवाल केलहुँ हेँ। आ ई संजीत जी धन्यवाद दै छी ई सवाल करऽ के लेल। अहाँ सब सुनने हेबै जे सफलता के स्वाद जे छै से तखने मजेदार अबै छै जखन असफलता हाथ लगे। रहल गप जे प्रेमक बसात सफल भेलै कि असफल, ई तऽ कोनो निर्देशक तय नहि कऽ सकैए या नहि कोनो निर्माता कऽ सकैए। ई सिनेमाके निर्माता वेदांत झा छथि, तऽ ओहो तय नहि कऽ सकै छै जे हमर सिनेमा सफल भेल कि असफल। कारण सफलता असफलताके जे पैमाना छै से सब लए अलग अलग होइ छै। भऽ सकैए किनको लेल ई होइन जे हम 1 करोड़ रुपया लगेलियै, हमरा 5 करोड़ आबि गेल, हम सफल भऽ गेलहुँ। भऽ सकैए किनको लेल होइन जे हम 1 करोड़ रुपया लगेलियै आ हम 7 करोड़ मैथिलके देखा देलियै, तऽ हुनका लेल ओ सफलता छनि। हम अहाँके वेदांत झा जीके उद्देश्य दऽ कहै छी जे जखन ओ कहानी सुनला तखन वएह कहलनि जे अहाँ ई सिनेमा मैथिलीमे बनाउ, कारण जे अपन मातृभूमि मातृभाषाके बहुत रास कर्ज छै अपना सब पर। कर्ज तऽ ओना नहि उतारि सकै छी, एकटा प्रयास कऽ सकै छी। कोनो भाषाके विकासमे जे छै से साहित्य, संगीत, रंगमंच, सिनेमा, एकर सबके एक समान योगदान होइ छै, तखन भाषाके उत्थान। भाषा के लेल जेनाकि एखन सरकारो जे छै से कोनो भी भाषाके जे बढ़ावा दैके लेल सरकारोके प्रयास रहै छै, तऽ अहाँके फिल्मके जे छै से जे मतलब ओहि लेवल पर पहुँचाबैके लेल सरकारके कोनो भी रिप्रेजेंटेटिव, चाहे बिहार सरकारके चाहे दिल्ली सरकारमे एखन जे छै से मैथिली भोजपुरी अकादमी छै, तऽ एहि तरहक अहाँ सबके कोनो सहयोग भेटल? सरकारी सहयोग नहि भेटल है हमरा सबके। अहाँ कहबै जे अहाँ प्रयास कते केलियै, तऽ प्रयासोमे कमी रहलै, चूँकि सरकारके उदासीनता ककरोसँ नुकायल नहि अछि अखन तक। अहाँ देख लियौ जे झारखण्डमे मैथिलीके दोसर राजभाषाके दर्जा भेट गेल छै, लेकिन बिहारमे अखनो तक नहि भेटल छै और कहियो भेटतै कि नहि, नहि कहि सकै छी। हालाँकि जते मिथिला मैथिली लए कार्यरत संगठन सब छै, व्यक्तित्व सब छथि, सब जे छै से अपन अपन संस्थासँ आवाज उठबै छथिन जे मैथिलीके प्राथमिक भाषामे जे छै से अनिवार्यता कयल जाय। एहि प्रयासके या एहि सवालके हम सराहना कऽ रहल छी एहि एक्टिव समाज के माध्यम से। हम कहि रहल छलहुँ जे प्रेमक बसात सफलता और सफलता के जेना चर्चा कऽ रहल छी, अखन ई क्रमशः बहुत जगह बहुत ठाम दर्शक के देखायल जेतै, तऽ एकरा अखन अहाँ नहि सफल कहि सकै छियै, नहि असफल कहि सकै छियै, कारण दुनू के पैमाना अलग अलग होइ छै। हम अहाँके बता देलहुँ, किनको लए 5 करोड़ कमा लेनाइ सफलता छै, किनको लए 5 करोड़ मैथिल के देखा लेनाइ सफलता छै। प्रेमक बसात अखन जे मुहिम में चलि रहल छै ओ छै, अहाँ लए कोन मानल जाय? हमरा लए मानल जाय जे बेसी से बेसी मैथिल तक जब प्रेमक बसात पहुँचतै तऽ वएह एकर सफलता छै। अहाँके जे छै से लोकके बढ़िआँ लागै ओहिके लेल जे छै लोक एना करै छथिन जे पायलट प्रोजेक्ट कऽ दै छथिन जे कतहु आओरसँ जे छै पंजाबी म्यूजिक डायरेक्टरके जे छै से मैथिली फिल्मके डायरेक्शनके लेल, म्यूजिक डायरेक्शनके लेल बजा लेल जाइ छै। जेनाकि महाराष्ट्रके कोनो गायक छथिन, हुनका जे छै से मैथिली गाबैके लेल बजा लेल जाइ छै। जेनाकि मानि कऽ चलू एक्टर जे छै से मतलब उत्तराखण्डके या कोनोके कतहुके एक्टर छथिन तऽ हुनका उठा लेल जाइ छै। तऽ अहाँके फिल्ममे जे छै से एहन तरहक किछो देखैके लेल भेटतै जे मिथिला मैथिलमे सँ जएह लोक प्रशिक्षण केने छथि, जे लोकके जे छै से चाहे ओ म्यूजिक डायरेक्टर छथि, चाहे ओ सिंगर छथि, चाहे ओ एक्टर छथि, तऽ हुनका की ओहिमे जे छै जगह भेटतनि? बिल्कुल, निश्चित रूपसँ अहाँ बहुत नीक सवाल केलहुँ हेँ। देखियौ, जेना एखन सिनेमा बनेलियै प्रेमक बसात, हम अहाँके गिनाबी जे एक तऽ रंगमंचसँ जुड़ल सब कलाकार छथि एहिमे, एक आधटाके छोड़ि दियौ, जेना मेन लीड एक्टर छथि ओ इंटरनेशनल मॉडल रहल छथि पीयूष कर्ण, बाकी जते छथि से सब एहिठाम दिल्ली थिएटर मैलोरंग छै, मैलोरंग से जीतू सम्राट छलथि हेँ सेकेंड लीडमे, राजीव झा छलथि हेँ एहिठाम थिएटर से, शैल झा, प्रज्ञा झा, कल्पना मिश्रा सब थिएटरके आर्टिस्ट छलखिन हेँ। मुम्बई से जते आर्टिस्ट छलथि हेँ सब थिएटरके छलाह हेँ। जहाँ तक गप रहल जे मिथिला सवाल कतहु कतहु इहो आबि जाइ छै जे सिर्फ झाए तऽ किया? आब सवाल छै जे सिर्फ झाए एक्टिव रहथिन तऽ अहाँ झाएके काज देबनि ने? अच्छा, एहनो कोनो बात? जी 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 जी, एहने गप। एहि दुआरे जे अहाँ ई इल्जाम नहि लगबियौ जे जातिवाद भऽ रहल छै, जातिवाद सिनेमामे नहि होइ छै। एहि चैनलके माध्यमसँ एक बेर फेर अपन गप दोहरा रहल छी, एक्टिव समाजके माध्यमसँ एक्टिवली ई गप कहि रहल छी जे सिनेमा जे छै से नहि कोनो वर्गके होइ छै, नहि समुदाय विशेषके होइ छै, नहि जाति विशेषके होइ छै, नहि कोनो संगठनके होइ छै। सिनेमा समाजके होइ छै। आओर जखन सिनेमाके निर्माण कयल जाइ छै तऽ ओनाहियो सिनेमावला आदमीके अहाँ देखियौ ने ताकिके, ओ अपन नामे ऊट पटांग राखत, रूपक शरर। आब अहाँ तकैत रहियौ, गूगल मारैत रहियौ रूपक शररके जाति कोन छै। हमर कहैके ई मतलब अइ जे जातिवादसँ परे होइ छै सिनेमा संसार, तऽ ओ इल्जाम लगेनाइ बहुत आसान छै जे खाली झाए जी सब किया छथिन, या खाली लाले भाई किया छथिन, या खाली ठाकुरे ठाकुर। गलत बात छै। सिनेमा संसार पर अहाँ इल्जाम नहि लगबियौ। अहाँ देख लियौ जे सरोज सुमन हमर म्यूजिक डायरेक्टर छथि, अहाँके पते नहि लागत सरोज सुमन की छथिन। रूपक सर डायरेक्टर छथिन, अहाँके पते नहि लागत। हँ, ऑब्वियसली वेदांत झा निर्माता छथिन तऽ हुनका नाम आयल। आब केकरो सरनेममे की लागल छै ओहिपर तऽ ओकर एकाधिकार छै नहि संजीत जी, एहि दुआरे जे जन्म पर केकरो एकाधिकार छै नहि। और प्रमोशन के लेवल पर जे छै से केहन तरहके अहाँ सबके तैयारी चलि रहल छै, जे आगाँ जे प्रमोशन करबै तकर केना की तैयारी? देखियौ, बहुत नीक सवाल केलहुँ हेँ। हम एहि चैनल एक्टिव समाजके माध्यमसँ एक बेर हम फेरसँ अपन गप दोहराबऽ चाहब जे जखन कोनो मैथिलीमे कोनो काज होइ तऽ बेसीसँ बेसी संस्था, बेसीसँ बेसी मीडिया आगू अबथिन, अपन हाथ बटबथिन, अपन जिम्मेदारीके बुझथिन, मोनमे कोनो क्वाथ, मोनमे कोनो द्वेष नहि राखैत जे ई तऽ फलाँ बाबू लग चलि गेला, हुनका कहलखिन मीडिया पार्टनर बनै लए तऽ हम किया आयब। जी, रूपक शरर ई गप बहुत साधिकार कहि सकै छथि, चूँकि एकटा सिनेमा बनाके जे छै से अखन दर दर भटकि रहल छथि प्रेमक बसात लऽ के, तऽ ओ जे बजता हुनकर अनुभव बाजि रहल छनि जे फलाँ बाबू तऽ चल गेला प्रेमक बसात लऽ के फलाँ बैनर लगमे, हम किया आयब मीडिया पार्टनर। मीडिया पार्टनर एकटा नहि होइ छै की संजीत जी, हम अहाँके गलत कही तऽ? बिल्कुल बिल्कुल ठीक बात छै। मीडिया जखन 77टा छै तऽ मीडिया पार्टनर 77टा किया नहि हेतै से हमरा बताउ। बिल्कुल बिल्कुल। पहिल गप। दोसर गप, जँ संस्था बहुत रास छै आ सब संस्था मिथिला मैथिलीके लेल काज कऽ रहल छै तऽ एकजुटता किया नहि, हमरा से बताउ। हमरा से सब इंटरव्यूमे सवाल कयल जाइए जे अहाँ सबके मैथिली सिनेमा किया पिछड़ल अइ, मैथिली साहित्य किया पिछड़ल अइ जखन कि एते समृद्ध अइ, मैथिली रंगमंच जे छै से परचम नहि लहरा रहल अइ। अब सबटा सवाल एकेठाम रूपक सर लग दागि देबै, जवाब पूछबै हम एके लाइनमे जवाब देबै एक्टिव समाजके चैनल से, मैथिलमे एकजुटता नहि अछि। माफी चाहै छी, मैथिलमे एकजुटता नहि अछि। जहिया एकजुटता भऽ जायत तहिया ई समाज कतऽ पहुँच जायत। एगो 7.5 करोड़ मैथिल और 7000 दर्शक ने प्रेमक बसात के दिल्ली में। माफी चाहै छी, अहाँ बहुत भावुक कऽ देलहुँ हँ ई सवाल पूछिके। हम आह्वान करै छी अहाँके एक्टिव समाजके माध्यमसँ जे जतेक गोटा छी अब मीडियामे लागल, चाहे ओ प्रिंट मीडिया हुए चाहे इलेक्ट्रॉनिक मीडिया हुए, सुस्वागतम, हृदय खोलिके आभार प्रकट करब हम एडवांसमे और स्वागत करब एडवांसमे जे जखन कखनो कोनो सिनेमाके निर्माण होय, कोनो रंगमंच होय, अहाँ सब अबियौ, कहियो बैनर अहाँ जे बनबै छियै ओहिमे हमर लोगो दियौ आ हमरा से जे सहयोग हैत से हम करै लए तत्पर छी। लोक जे आगाँ जे छै से फेर जे अहाँके दर्शक जे छथि, श्रोता जिनका कहबै, तऽ ओ जे छै से इएह इन्तजारमे छथि जे अगिला नेक्स्ट जे छै से कोन फिल्म एतै। नेक्स्ट जे फिल्म एतै फेरसँ मैथिली बनेबै हम सिनेमा। टेंटेटिव टाइटल ओकर कठपिंगल अखन रखलियै यऽ, लेकिन ओहि विषयमे अखन बेसी गप नहि कऽ सकब, चूँकि प्रेमक बसातसँ फुर्सत नहि भेटल है अखन। शेड्यूल हम बता देलहुँ हेँ जे अखन हमरा जाइके अछि गुवाहाटी, बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद, तऽ ई सबसँ फारिग भेलाके बाद जे छै से ओ कॉन्सेप्ट सोचल जा रहल छै। ओहिपर ऑनलाइन स्टोरी तैयार भऽ गेल छै, लेकिन अखन डिस्क्लोज करैवला समय नहि छै ओकर। तऽ हिन्दियोके एकटा पाइपलाइनमे छै प्रोजेक्ट, ओहू पर पैरेलली काज करैके छै। आओर निश्चित रूपसँ मिथिला मैथिली से जते जुड़ल कलाकार छथि हुनका संगे नेपालके सेहो कलाकार सब अहाँके सब? जी जी जी, नेपालके देखियौ, नेपालमे नेपालीके बाद सबसँ बेसी बाजल जाइवला भाषा जे छै से मैथिली छियै। आओर जेना अखन तऽ नेपालसँ पीयूष कर्ण छलाह है, एकटा आओर अभिनेत्री छली है जे आइटम डांस के लिए ओहिठाम अभिनेत्री छथिन, नम्रता सापकोटा। तऽ दूटा इंटरनेशनल आर्टिस्ट मैथिली सिनेमामे काज केला। आगू जे सिनेमा बनेबै तऽ निश्चित रूपसँ नेपालके आर्टिस्ट रहता। आर्टिस्ट नेपालके होइ कि भोपालके होइ कि बंगालके होइ, कलाकार कलाकार होइ छै, ओकर कोनो जमीन नहि होइ छै। अहाँ गाना सुनने हेबै ने, पंछी नदिया पवन के झोंके, कोइ सरहद ना इन्हें रोके। तऽ कलाकारके कोइ सरहद नहि रोकि सकैए, कतहुके कलाकार भऽ सकै छथिन आओर हुनका एकटा प्लेटफॉर्म भेटैके जरूरत। लेकिन अहाँके इएह छै, हम मैथिली छी, मिथिलावासी, पाग हमर पहचान। पाग हमर पहचान नहि, माफी चाहै छी चैनलके माध्यमसँ, पाग हमर पहचान नहि छी आइके डेटमे, पाग हमर भगवान छी। हम मैथिल छी, मिथिलावासी, पाग हमर भगवान छी। अहाँ पागके भगवान बना देलियै, भगवान नहि बनबियौ पागके, पागके पहचाने रहऽ दियौ जे पाग जे अहाँ पहिरने छियै तऽ अहाँ मैथिल छियै। भगवान बनाके हम अपना मातृभूमि मातृभाषा लए काज कऽ रहल छियै आ अहाँ हमरा सम्मानित कऽ रहल छी जे अहाँके पाग देब, अहाँके दोपटा देब। माफी चाहै छी, रूपक शरणके पाग दोपटा नहि चाही, बिल्कुल नहि चाही रूपक शरणके पाग दोपटा। ओकरा दर्शक चाही, किया तऽ ओ मैथिली सिनेमा बनेलकैए। 7.5 करोड़मे कमसँ कम 7.5 लाख दऽ दिअ। एक्टिव समाजसँ हम प्रार्थना कऽ रहल छी चैनलके माध्यमसँ दर्शक से जे हमरा लेल सम्मान, हमरा लेल पुरस्कार हैत जे सिनेमाके दर्शक भेटै, नाटकके दर्शक भेटै, साहित्यके पाठक भेटै। साहित्यकारके अहाँ पाग पहिरा देलियनि ताहिसँ हुनकर किताब बिका गेलनि, नहि भऽ सकै छै। जी, अपनेके बहुत बहुत धन्यवाद।